सब नौकरी करै छै आ हमर मर्दाबा भरि दिन आइ दूरा से आइ दूरा आइ दूरा से आइ दूरा भेल बुलै छै। लेकिन हम जे पढ़ल लिखल छी तऽ पढ़ि लिख कऽ हम घरमे रहम। आब हम ने बात मानबै अपना घरवला के। आब देखै छियै हम चलि जेबै अपने नौकरी करै लए आ नौकरी करबै आ जे मन हेतै से अपना खयबै पीबै ओढ़बै पहनबै आ घरो जे छै से नीकसँ हम बनेबै। एकरा बात पर हम नहि रहै वाली छी आब। अगे एना जे भचर भचर करै छै हैं से जहिया बाप हमर जिंदा छलै हम जुआन छलियै तहिया तऽ हम नौकरिए नहि केलियै। आब हम एहि उमरमे जाउ नौकरी करै लए। रे मर्दाबा नौकरी नहि करबही तऽ दूगो जे बाल बच्चा भेल छौ तकरा सब दिना नानी गाममे के जे रखने छी से ओतऽ कथी कमा कऽ धोआबै छी? आँय हमरा माय बाप सब दिना जे से रखै छै, हमर भाय भौज हमरा माय बापके ओलहन दै छै जे बेटी के जे सब दिना नाति नातिन के एतऽ रखै छै से रिक्स छै से सब दिन हमर माय जे छै हमरा बच्चा लऽ कऽ गंजर होइ छै। रे मर्दाबा आँय किछु दिनमे जवान हेतै ओकरा शादी विवाह हेतै तऽ एहने घर दुआरमे रहतै। ताहि दुआरे जो नौकरी करै लए आ नीकसँ घर दुआर बनेबै तब ओहिमे जाकऽ जे छै से एकदम जे छै से फ्रिज लगेबै आ एसी लगेबै सबटा बढ़िआँसँ जे छै से करबै आ ई खटिया उटिया पर सुतबै कि बढ़िआँसँ सोफा वाला जे छै से बेड सब अयतै। मुड़ी मचरा तोरा माय बाप के एतबो औकात नहि छौ हैं आ कि दूगो बच्चा के जे हम ओहिठाम राखि देने छियै ओहि बच्चा के पढ़ेतै लिखेतै आ राखतै ये हेतै भीख मंगा भऽ गेलो। गए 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 हमरा एते कर्जा आय से तऽ मोच टेढ़ कऽ हम चलै छी। यानी कि कहै छै कि जे अगल बगल के लोक नीक कहैया आ नगरक लोक थूक फेकैया। रे मर्दाबा भरि गाँव से कर्जा उठा उठा कऽ खा रहल छी ई रवैया कते दिन तक? लेकिन एक बात कान खोल कऽ सुनि ले, अगर तू ने नौकरी करबी तऽ हम खुद चलि जेबै आब नौकरी करै लए आ तू रह घर में। हमरा एकटा बात कह, कर्जा के ककरा से नहि लै छै? आँय देखी कर्जा जे छै ने दियादी भाई होइ छै। हाँ अहिना लेन देन चलै छै। जे अपन देश देखै छी दोसर देश से लै छै, दोसर देश अपना देश। हाँ कर्जा भरि गाँव से लऽ कऽ खो लेकिन सधाबै के औकात रहतौ तऽ ने। कोन अथी पर तू उठा रहल छी कतऽ से सधेबी बता? हमर माय बाप जे दहेज के रुपया देलको से जाकऽ कते दिन तक जे छै से खा पी कऽ रहि लेली आ कर्जा अथी केली। फेर हरदम हमरा माय सबके बूढ़े बूढ़े नैहरा से पैसा उठा के बड़ भाषण सुनि लेलियै। कह की चाहै छै से कह, कह की चाहै छै? कह ई चाहि रहल छी हाँ जे अगर अहाँ जेबै नौकरी पर तऽ जाउ अहाँ, नहि तऽ हम खुद चलि जेबै। मौगी भाका मौगी भाका नौकरी कर, मौगी भाका हमर मौगी वाला काम भानस हाँ कपड़ा लत्ता खींचनाइ अंगना घर निपनाइ पोतनाइ टोटल अहाँ के छी। हाँ। और हम जाइ छी अहाँ वाला काम करै ला नौकरी करै ला। हाँ। मर्द वाला काम हम करबै ताकि कुर्सी पर बैसब हैं दसटा मर्दबा आँखि मारत। हाँ सएह ना? हाँ तऽ की गई की छोड़ कऽ जाके छौ तऽ हमरा छोड़ कऽ चलि जो, दोसर बियाह कऽ ले, भतार कऽ ले, दोसर नौकरी के नाम जल्दी ले ले नौकरी के तऽ गर्दन काटि कऽ आ छत पर कऽ धऽ देबो। गर्दन छत पर कऽ दिया चाहे कुछो हुआ कर्जा उठा ले छै बाप बाप नहि छौ तोहर। हाँ जे करऽ पड़तै लेकिन हम नौकरी करबै तऽ करबै रे मर्दाबा। एहि लहास गिर जाय मरि जेबै तोरा घर में। मारि देबो मारि देबो मरि जेबै मारि दे मारि दे मारि दे काटिबा मारि दे। केना करै छै भैंस जकाँ? ओते जे हमर बाप में पढ़ल के लिखल के से तऽ जे छै कर्जा छेबे ने करबै। कर्जा नेने छियै ने ओ हमर छै, मरद छियै रे गे हम देबै। तू मरद छी, तू मौगी हाथ सात मौगी के एक सरदार छै मौगी हाथ आ नौकरी के नाम लगा तऽ मुंह में हुराइ छै सीधे हुराइ छै। हां हुराइ छै लाठी मुंह में के मुंह में के हुराइ छै कमाई ना में घुनाठी देने छै मौगिया मौगी चुतिया। पक्का के घर चाही, एसी लगेता, फ्रिज लगेता, टीवी देखता, ई शौख कते बढ़ि चढ़ि कऽ छै। बौआ कतऽ गेलै नहि गेलै अंगनो में नहि छै तखन। दीदी गोर लागै छी। खुश रहू। ठीक छी ने? हाँ ठीक छी। कतऽ जाइ छी? जाइ छी झुन्नी काकी ओतऽ। किया कोनो काम से? काम? हाँ बुझतू तऽ कोनो काम नहि छै। कोनो काम नहि छै? काज रहितियै तऽ उ ने हमरा ओतऽ अयतियै। हाँ लाज धो के पानि जकाँ पी नेने रहै छै की की केने रहै छै हमरा बुझेबे नहि करैया। पाइ लिअ के बेर बाप रे हमरा पलंग के कोना पौआ धेने खार रहै। कनिया दऽ दिअ ने, कनिया दऽ दिअ ने, मुँहो नहि धोलियै, कनिया दऽ दिअ ने, नहेबो नहि कैलियै, पाइ दऽ देलियै तऽ कहै छियै टेढ़ भऽ के चलै छै। टेढ़ भऽ के चलै छै तऽ पाइ मांगे जाइ छी तऽ पलंग के तर में ढुक जाइए, चौकी के तर में ढुक जाइए। जा नुका रहैया। देखियौ कहै छै लै बेर में कोइ ने जाना दै बेर में पूरा गाँव में लोक जाना से केना कोना बेटबा छिबौनी के हम पाई कौड़ी देबै से न कहू केना नहीं केकरो भतार के खा जबै केना न मरला बाजी था के मुंह में हट जबै सब के नहीं गार पढ़ियो ओकरा जाके कहियो एकटा से सब के सुना एकटा के चलते निमनो निमनो के बदनामी होय छै होय छै कि नहीं होय छै बदनामी त होय छै लेकिन दोसर के कहियो एकरा जाके कहियो जे हमर पाई ल के दियो हिनका नहीं रहतै त नून रोटी खाता ना कि कर्जा लेके मौसे भात किया खाब मौस भात घर पर खर नहीं रहतैन आ बीड़ी के बदले सिगरेट पियब अरे जतबे चादर रहत ततबे टांग पसारब कि दोसर के देखौस किया हमरा सबके देखै छी एहन करैत से कहू पहिले नै आइ त जाइ जेहन छै तेहन भेंट अगर भ गेलै दीदी त नंगटे नाच के नहीं एलियै तब नाच के थोड़ी पैसा काका ओ बड़ा अंठा पंठा के जाइ छ नहीं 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 देखलियो बौआ कने आइ कमजोर भ गेल हां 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 किया के नहीं की हाल चाल छ हमर त बढ़िया अपन कह अपन अच्छा मिला जुला के चलै छी सबटा प्रभु के कृपा छै जना राखे हां और सब नीचा घर में सब हमरा त नीक है घर में आ सब प्रभु के कृपा तोरा पर नहीं है हां गांव के आदमी के कृपा है बुझल है गांव के गांव हां त गांवो के आदमी के कृपा रहै छै बाउरे अच्छा एकटा कह नौकरी की भेलो नौकरी जे अप्लाई केने भेलो होबे करते अप्लाई फॉर्म क देने छै उ बेटा करते हमरा नौकरी तोकरी क के पहलाबा ने पैसा जे लेल छ आ हमरे नहीं लेने छ गांव के जे कृपा कलियहन कुछ सोचे के कलियहन जन्नी जाइ छै तन्नी घंटी काका हमर पैसा लेने है ओइ पर हमहू कहै छियै हमरो लेने है आ दै के नामे ने दै किया देबा नहीं किया देबा हां सबके वएह नहीं किया देबा नरको में हमरा जगह भेटत लोक ककरो से पाई लै छै त बिना चुकता के ने मरि नहीं सकैया हम त मरलो पर ल लेबा पैसा बुझल हक ज्यादा जे गप दे छै पाई छ त लेबे करबा हां एला चिंता किया कहिया कहिया लेबा कहिया दहक अरे बहुत जल्दी द देबा बुझल ना पाई आबऽ वाला छै बुझल ना द देबा चिंता कथी ला करी कत कमाइ छ जे द देबा हमरा सब पता है तोरा खाली घर में बैठ बैठ के जमीन बेच बेच के खाइ छ अपन कर्जा ल ले छ आब ई नहीं बिके वाला एखन है त कर्जा उठा के काम कराबै छी खाइ छी नहीं नहीं एकटा जमीन के बात फाइनल भ गेल छै हां एक गोरे कहै छै 5 लाख हां एक गोरे 7 लाख दिएला तैयार छै 20 लाख में बेची है आब तो वहन जमीनो नहीं बचलन जे 5-10 लाख में बिकता अंत हमरा एहनो करे पड़तै तोर घरारिये लिखावे पड़त जै पर रहै छ है त ये जोर से किया बजै छ पाई नै छै त देबे करबा ना त कथि पाई लेने छ त कहिया देबा है रे देबा ना आबै छै कागज पत्र लगा उठा दिया देबा ल लेबा जमीन अते बाबू के लेने छै से त एते जोर से बजबे नै केले एते पाई लेने छै जोर से बजबा जोर से नै बजबे तू लेने छ तू अस्थिर से बोल सके छ बुझला हम त गर्व के साथ बजबा कि हमर पैसा लेने छ ज्यादा खराब लगा त लाबा लाबा पैसा अस्थिरे से न पहिने बजलिया जते हम अस्थिर से बजै छै तोहर वैल्यूम तेज भेल जाइ छ होते नै वैल्यूम तेज अरे आइ काल्हि के करे ने देबे करबा देबे करबा द दिहा 1 महीना के अंदर में देबा एना रास्ता पेरा नहीं टोकल कर कहि दे घर पर आबि के टोकिया घर में घुस जाइ छ आ रहै छ अगना में हइए ने ये का के छियै my गे my ये केना होइत एलौ हां ना त की दंड करैत आबू अहाँ के होता हां लगै छै आइ के बिहान दब की बुझै छी अहाँ हां दूरा पर गेलियै त बुढ़वा देखलक त खटिया के तर में ढुक गेला कहलौं से कनिया हम त जे छै से कर्जा लेली हमर मर्दावा जे छै से कर्जा लेलकै ना त अगला जन्म में देबतियै ओइ बौआ के पोता के कहलियै जे नहीं लै ले त तैयो उठा के भरि गांव से एनाही कर्जा लै छै त कहलौ कि अहाँ के पैसा नहाइ छी भर गांव के त नेने छियै ये कनिया the them ने भरि गांव के लेने छियै त सबके the देलियै एगो अहीं के बाकी य खूब the देलियै की बाप रे बाप खूब the देलियै कोन मौगी मुनसा कह जे के पैसा लेलकै अहाँ ककरो दियौ चाहे नहीं दियौ हमर पाइ दियौ ना यहाँ अहाँ के the them ने साउस दिया दिन हमर काहे जब मौगिया भीन भेला त ऐसा चतुरफन देखबै छै तो हां लगानी लगबै छै हम की जाने गेलियै पलंग पर बैस बैस के घोक थान तान के हमरा डर सब पर लागल आ सब पाइ कौड़ी हमर ठग लेला नहीं बाजू नहीं त टोला मोहल्ला के लोग सुनते त की कहते सबटा लेट भ जात 5 रुपया 10 रुपया सही कर देब कनिया अहाँ के कनिया अहाँ के हम 10 रुपया की 20 रुपया जे कहबै से अहाँ के हम सुइ देब लेकिन किछ दिन के और मोहल्ले दिया पाइ दैये नहीं रहल छ कि किदन हमरा 20 रुपया सही कर देत नहीं कहै छै घर में खाय ला अन्न अथी नहीं छै ना हमरा 20 रुपया सही कर देत हल्ला नहीं कर की कर्जा लेने छी अहाँ के हां कर्जा लेने छी की कर्जा देने छी कहू ना जे ने अहाँ के इज्जत है ने हमरो इज्जत एक इज्जत समझ बड़ा इज्जत वाला बनै छत कर्जा ल के खात मांस भात आ खीर पूरी आ दिया के बेर में कांचे निकला लगै छै हे एहना 2 दिन के अंदर हमर पाइ नहीं भेटल त जत्ता धरा जा पिठी के मल दुनु प्राणी के छोड़ा दे मैं के मैं ये हम दिया जनै छी पाइ कौड़ी त लिया भी जनै छी सोच लेब दाइ के दाइ अब हमरा देखो मुँह ने कान आ बीच में दोकान केहन हमरा धमकी दऽ के गेलै हन। आइ जे हमर मर्दाबाई टट्टी बा के एकर कर्जा नहि रखने रहै तऽ एहन एहन गारि दऽ के हमरा जेते रहए, नहि तऽ हम जी पकड़ि कऽ आइ जे छै घीच लतियै रहए। लेकिन ओना नहि, ई वाजिबे जे छै बात कहै छै। आबै छै मर्दाबा तऽ आइ हम जे छै से नहि छोड़बै, आ नहि तऽ आब हम चलि जेबै नौकरी करै लए, नहि तऽ एते तगेदा आब नहि सामने तऽ हमर माथा पागल भऽ जेतै। भौजी अहाँ सब गाँव घरके छियै आ सही गलत तऽ बुझैत होबै। चला ने बुझबै, मनो करै छियै। घंटी काका जे है 5 साल भऽ गेलै हमर पैसा लेला, 30,000 रुपया लेला। चलिए 30,000 एगो दूगो लेने रहते तऽ कोनो बात की भेला से की होतै। जब टोकै छियै ओकरा तऽ कहत देब, सबके लेने छियै, एहन कक्कर नहि लेने। गाँवमे जकरा लग जाइ छियै हमरो लेने है, हमरो लेने है, हमरा डरो हो जाए कक्कर कक्कर देतै। ओहिसँ पहिले हमही टोकि दै छियै कि हमरा दऽ देत, आ कहत बौआ दऽ देबा दऽ देबा बड़ा प्रेम से, आ कनि जोर से बजब वएह दाबे लगत, हे लेने छै देबा नहि देबा नहि। एगो चीज सुनू, एना दाबऽ लगै है 30,000 रुपया के महत छै, एगो दूगो पैसा नहि छै, महत नहि है, नहि देतै लऽ कऽ, बुझलियै? हुनका घरे जाउ कहियो, आ नहि दै है तऽ मुखिया सरपंच के बजाउ, पंचायती बैठाउ, ओकर हम जमीन लिखवा लेबै। एक तऽ जमीन बेचबो करे खूब, आ बचबो नहि केले हन ओकर जमीन, इहो सुने में आयल हन। जहाँ बचले हन घरे घरारी बात वएह करे पड़तै। 5 साल भेलै सूद मूर सब जोड़ के कते तऽ बाप रे बाप। ताहि में जे कहबै बड़ पंचायती में जाय ले तऽ जायब, कैला ने जायब से कहू पहिले। तऽ इएह कहली हन कि जब एहन कोनो बेर मौका आते हम अहाँके खोजब, आ एबे कहबै एना ना बात तऽ कैला ने कहबै, इहो न हो सके नहि ककरो कहने रहबै तऽ कहीं नहियो दिया। एहन कर्जा खोक वएह से देतै किया ने यो समाज में रहि कऽ देतै नहि। सब बुड़बक छी, जे आदमी नहि देत तकरे लऽ कऽ देबै, आ जे आदमी की कहै हमरा की पता कि उ नहि देतै, ओकरा तऽ देला के बाद पता चललै कि कर्जा खौका है, सबके कर्जा लेने है। हमहूँ मांगने रहियै, हमरा कते बेगरता रहै, आ 500 रुपया बुढ़ारी में की कहै कमेबा तऽ देबा, अब कमाए वाला के उमर है, ओकर कमाए वाला उमर है। बुढ़ारी में जते घिढारी करे जते जते ओते खसतै पड़तै मरतै जेतै। तब इएह कान में धऽ देलियै हन, कहियो एहन होत तऽ हमरा बतायब। यो बौआ यो मेरी कसम। हाँ अहाँके घर पर हम गेलहुँ रहे, लेकिन अहाँ कतऽ चलि गेल रही? काम तऽ काज पर गेल रहियै। बौआ कहलहुँ अगर हमरा मदद करबै तऽ हम बहुत बहुत जे छै से अहाँके एहसान जीवनमे नहि हम अहाँके भूलब। कोन मदद, कैसन मदद? कहलहुँ कि अहाँ तऽ कतेक आदमीके नौकरी दिएलियै हन, अहाँके ऑफिसमे कहाँ दिना कतहु ने कतहु जे छै कोनो कोनो सीट खालिए रहै छै, तऽ हमरा धरा दिअ ने कोनो नौकरी। देखै छियै हमर घरके, अहाँ तऽ बुझिते हमरा घरके कोन स्थिति छै, हमर घरवाला बुझबे नहि करै छै। अहाँ नौकरी करै ला चाहै छी? हाँ बौआ, नहि नौकरी करबै तऽ भरि गाँवके लोकके ताना सुनै सुनै तऽ सीट खाली नहि है, लेकिन झोरा झाड़ू पोछा जे लगबे वाली है ने से है कन सीट खाली लगेबे त झाड़ू पोछा होय कि गूं काटि के फेंका पड़े, जे करऽ पड़े, लेकिन हमरा नौकरी धरा दिअ, नहि तऽ हमर जीनाइ मुश्किल भेल। देखो देखो कानून है, कानून है, कानून। अरे रहि गेलै बात ना, हम अहाँ हमरा कहि देलियै ने, हम समझ गेलियै बात के। हम जाइ छियै ने काल्हि खुना जेबै तऽ बात करबै मैनेजर से, ठीक है? अगर कहते तऽ हम काल्हि से अहाँके रखबा। काल्हि से? हाँ हाँ ठीक छै बौआ, हमरा नौकरी धरा दे, हम जीवन में अहाँके गुण एहसान नहि भूलि सकै छी। चलू चलू कोई बात नहीं है की, ठीक बड़ नीक छै। आब हमरा नौकरी भऽ जेतै, भरि गाँवके लोकके पैसा सधा देबै, आ तकर बाद ई मर्दाबा के मारा माछ आ कचरी गमकै ओहि आंगन। गलती काका छथिन आ हिनका कहै छियै? के? हाँ हम छी। ओ अच्छा कनिया। अच्छा खासी के माछ छी? नहीं नहीं माछ है, माछ माछ। हाँ किनलियै नहि, अबै छलियै ना तऽ बड़का पोखरिमे मलाह मारै छलै, देखलकै तऽ कहलकै काका कनि माछ नेने जा। अच्छा फ्री में मुँह देख के दऽ देने होतै की? नहीं नहीं जान कहलियै ने दुनू प्राणी लाज के धो के घोर के पी गेल छथिन। आ की कहै 20,000 रुपैआ हमरा घर में घुस घुस के हम भीन भेल रही तऽ हमर हमरा घर में घुस घुस हिनकर मौगी जे लऽ ली ठक के, आ जे हम 10 रुपये सही कर देब आ 20 रुपये सही कर देब, पाइ बुढ़ाबा के मन छै से बाजत ना। पाइ कतौ कोइ ककरो बुढ़ेलकै या? अखन तऽ 3 साल भेलैया, 3 साल। अरे तऽ देबे करब ना। आ कहिया कहिया कर्जा लेलक ई माछ भात आ माछ भात जे खाइ छथिन, पाइ कहिया देथिन लोक? माछ हम कीन के नहि अनबै, ए तोहर शपथ खा के कहै छियै माछ। ए हमर शपथ नहि खाइ हाथ, बुझ रखब बुझ रखब। फ्री में ककरो थूका करनी कोनो दै छै, हिनका के बोलायब। अरे पाइ देबे कर। कहिया कहिया हमरा पाइ चाही। ए कते जोर से बजै छै। हमरा पाइ कर्जा लेने छियै, कर्जा लेने छियै हिनका से जे हमरा लाज लागत डर लागत। है त सूद दै छियै ना? सूद दै छै नै कहै है, सूदे दै छै त अखन तक हमरा कएगो रुपैया देला नै। ई नै देलियै हत या जमीन के गप केने छियै। सूदे के बहाने जिंदगी भरि हमर पाइ रख लेत। कह दै छियै अगर हमर पाइ कह देली न मौगियो के 2 दिन के अंदर पाइ हमर नै भेटलै त हम तांडव कर देबै, तांडव। हम दोसर मौगी नै लागी। हम दिया जनै छियै, दिया जनै छियै हाथ में झाप के त लिया जनै छियै हम ठोट पे हाथ लगा के। जवानी छ कि कथी छ? अते के लेलियै से त केओ ठोठे नै पकड़लक। केहन बलांठ मौगी छै है। 3 साल और तोरा हम एना जे झूलेबा हम। ये चाची की हो बुआ? एनी आओ, एनी आओ। की कहू ना? कहाँ जाइ छियै? यौ कतऽ जेबै? खेत पर जो ना, ठंडा में आओ ना। कतऽ अहाँ बौआल घुरै छी? कहली घंटी बुढ़वा के देखै छियै ने केहन स्थिति है। से तऽ की कहू, ललिया के पैसा से रखने छै, कालू जे है ओकर 30,000 रुपैआ रखने छै। और ककरो पाइ न दै छै। बुढ़वा कहै छै कमा के देबै, आ बुढ़वा कहतै कमायल से पहिले ओ कतऽ से देतै कमा के? ओकर कनिया भेटल छलै काल्हि खुना हमरा, बुझलियै? ओ कहै छलै हमरा नौकरी धरा देला। तऽ हम कहलियै झाड़ू पोछा वाली लगबै वाली सब महिला सब चाही हमरा ऑफिस में। तऽ कहलकै ठीक है बौआ धरा देबै, 7-8 हजार रुपया के महीना देतै। अच्छा देतै 7-8? हाँ। तऽ हम कहलियै ठीक है हम धरा देब। तऽ हमरा डर होइया कि कहीं बुढ़वा हमरा बात नहि कहै। बुढ़वा किया बात कहत? सबके कर्जा धारने छै। देखियौ 8,000 के देतै, 7,000 देतै तऽ माने 3,000 रुपया घर में चलि जेतै। तऽ जेनहर जे 3,000 रुपया बचतै, 4,000 बचतै, ऐसे तऽ ककरो देतै तऽ सस्ते ने यौ। से पहिले कहू ने, नहि तऽ सुनै छियै खेत पथार सबटा बुढ़वा बेचे लेने छै, सबटा बेच लेलकै। हां रहतै फेर कतऽ? तऽ औरत के तऽ सबटा सोचऽ पड़ै है कि नहि? से कहू उहे ना। तऽ की करियै? तऽ लगा दियै कि नहि लगै? लगा दियौ, बुझलियै? अहाँ एहन पुण्य कमायब तऽ माने भगवान अहूँ के नीक करत, बुझलियै? ककरो नीक केला से नीके होइ छै। देखियौ तऽ अहाँ कहै छियै तऽ हम लगा दै छियै, बुझलियै? लगा दियौ। लेकिन काल्हि के डेट में झगड़ा उगड़ा कर दे तऽ अहाँ हमरा साथ देब। हां तऽ किया ना साथ देब? पूरा गांव के लोग अहाँ के साथ देत। अहाँ नीक कऽ दै छियै कि खराब कऽ दै छियै? जे अहाँ के झगड़ा करत बुढ़वा कथी करत? चलू ठीक है तऽ भेटत बुढ़वा तऽ कहि देबै। हां तऽ आटा कचरी गमकै ओइ अंगना, ओइ अंगना है, ओइ अंगना, ओइ अंगना है, ओइ अंगना, मरुआ रोटी मारा माछ नहीं छै अंगना में की? अरे हमर सोन परी की कहै छियै? हमेशा अहाँ आबै छी तऽ अहाँके चेहरा उतरले रहै। सुन ने, कहै छै कि घर में खर्ची तऽ एकदम जे छै से गाबो गीत आ मन उद्गार तऽ एकदम जे छै से सुतू निश्चिंत, समझलियै? यहाँ तऽ टेंशन पूरा गांव के लोग हमरा माथा पर हाथ। अहाँ टेंशन एको रत्ती नहि लिअ। टेंशन लै हम जनमल छियै, बुझलियै? अच्छा लिअ ने, मारा माछ अनलहुँ हँ। हाँ खूब नीक जकाँ कनि चहटगर कऽ कनि तितगर कऽ स्वादिष्ट में बनाउ। हम मरुआ रोटी बनाब, बुझलियै? मरुआ के रोटी। हाँ आ ई मारा माछ। हाँ एकदम टेस्टगर से बना दै छी। 200 रुपये देलकै एते। आ बढ़िया से जे छै से एकदम एक मलसी तेल लऽ कऽ अत्तर के तेल लऽ कऽ आ गत्तर हम पीछे टाटी बात अहिने। हाँ ला शरम न होइ छौ, जा दे ओने। मछली आनलखिन हन, ई कर्जा उठा दे के माछ हम खेबै, फेंक देलियौ नाली में। जो आब खोबै पिलुआ में के फेंक देलियौ। टून की कहि दै छौ एकटा बात सुन ले, हमर तामस नहि देखने छी, बुझली ना? जहिना तू माछ के फेकलियै ने, कहियो उठा के तोरा हम अपना जिंदगी से फेंक देबौ। आब हमरा तू की फेंक देबे? आब तऽ हम मंगला बुआ के कहलियै हन, अब आराम से हम अपने जाइ छियै नौकरी करै लए। पाइ ताइ देतौ मंगला? रे रे पाइ कतऽ से देतै रे? नौकरी करै लए जाइ छियै नौकरी, ओकरा ऑफिस में हमरा अपना अपना ऑफिस में लऽ जेतै, नौकरी लगेतै आ नौकरी करबै आ तब देखियै जे छै से हमर रंग ढंग आ चाल। तोरा जे भिखारी नाहित नहि रहबै। के कहलको? के कहलको मंगला? हाँ नौकरी दिए तो अपना ऑफिस में। हाँ कहि दै छियौ, हे मौगी भऽ के जे नौकरी के नाम लेला ना, एते दिन से दुलार करै छियौ, आब जब डेंगबा लगबौ ने तऽ सबटा नौकरी निकलि। रे मर्दाबा, जे मर्दाबा डेंगबै छै, जकरा सबटी मौगी के पूरा करै छै से। हां कथी कथी पूरा नहीं करै? सिंग में तेल ले पेट में आ मुंह बंद कर। कथी पूरा नहीं करै छियौ गे? कर्जे लऽ कर्जे लऽ कऽ पूरा करै छियौ ना। एक टाइम तू खाना हमरा नहीं दे, हमरा भली जे छै से एक मांग जे छै से सिंदूर अथी माथा में तेल कम कर आ कपड़ा हमरा फाटल चिटल दे, लेकिन सबके जे हम तगेदा सहि रहल छी, ई हम इज्जत मान नहीं गमबै वाला छी। खानदानी बेटी छी, तोरा तऽ भिखारी के बेटा नहीं छी। एक बड़का खानदानी के बेटी, खानदानी के बेटी। आ तोहर बात रे चल तो हम जेबे नौकरी करला जा। गए तोरो काटि देबो ओ सार मंगला जे छौ त कल के ऑफिस पर नौकरी देबै। ओ सार अपने केहन है हमरा नहि बुझल अछि, केहन छौड़ा छै। आँय गए दरू दुनू के सेटिंग हेतौ सेटिंग, ताहि लए को नौकरी देलको या। जाइ छियौ अखन अबै छियौ ओहिठाम। जो ने की कऽ लेबही, की कऽ लेबही, ओते पैसा वाला छै उ त भरि गांव के जेकरा निमन होइ छै सबके नौकरी दिबै छै, सब करै छै। ओकरा कथी उखाड़ि लेबही, कथी उखाड़ि कथी उखाड़ि लेबै? पहिले ओकर आबै छै उखाड़ि कऽ तब करम लेबो नौकरी। हमरा कन्या के घंटी काका के कन्या नौकरी करतै ऑफिस में अखन। बौआ घंटिया बुढ़बा बहुत नुका फिरै छै दुनू प्राणी। आ मौगी की कहती दऽ देब ने 10 रुपये 5 रुपये नेने छी ने तऽ अहाँके 20 रुपये सैकर दऽ देब जोड़ के। एहनो कहीं भेलैया? ओकर नाम लै छी तऽ हमरा तऽ खून खौले लगे घंटिया बुढ़बा के। ओतबे नहि बौआ, कर्जा लऽ के कहै छै आदमी के नींद नहि पड़ै छै आ उ कर्जा लऽ के मीट खाइ छै, मांस खाइ छै, माछ खाइ छै। मीट मांस खाइ? हम अब बताओ हमरो लेने है 30,000 रुपया कर्जे, अहाँ कहै 10 रुपये देने छियै। हाँ हमरा 5 रुपये लेने। बताओ हमरा मालूम रहतै तऽ 10 रुपये हमहूँ ने दऽ देतियै। आ 5 रुपये की ये हमरा तऽ मुइरो दऽ दी तऽ हम बुझती संतोष करती। आ मौगी कहै छी दऽ दे, मनसा कहै छी होतै तऽ ने देबौ, हेतौ तऽ ने देबौ, कहियो तऽ हम की करू? ओकरा कहियो नहि होतै, कमेतै तब ने होतै। एते बेइज्जत करै छियै तऽ कमा टेंशन अहाँके ने हुआ के चाही। अहाँ दुनिया के पाइ लेने छियै तऽ जे कमा के केना देबै ककरा? हम तऽ ठानने छियै चोरी चुपके जेबै बुढ़वा से साइन करवा लेबै, ओकर जे घरारी जे पर रहै है वएह लिखवा लेबै, तब पता बाड़ी झाड़ी छोड़ के लिखवाब, कियाकि हमरो छै, हमर बुरे जात। अहाँ अपन जानू ने अपन की लेब की नहि लेब से हमरा वैसे की माने मतलब। हमर जे कर त ई अपने कहै छी जे टांग सीधा करऽ लागल। अहाँ लग त हम बेकारे बोल देली, हम त चुपके से करती। त जाउ ने कहीं नहि देबै। तोरा की होइ छौ बुआ पता कि हमर पैसा बुरा लेतै? हां एक मांगै छियै, दिया जानै छी त दिया भी जानै छियै, त सील लेब। एते हिम्मत भ गेल। ए ए एमर एमर एनी आबा ना तू एमर। कहा की बड़का हाकिम भ गेल छी, हैं कलेक्टर छै की कहा ना पहिले की ए हमरा मौगी के तू नौकरी दिया वाला के? हम केला तोरा मौगी के नौकरी देबो? तोर मौगी हमरे अपना घर गेल छला, बुझला? ह हमरा घर गेल छला तब रास्ता में भेटला त कहलका तोर मौगी जे हम नौकरी करब, तब हमरा दया आ गेल, पूरा दुख हल्का हमरा। इनका दया आबि गेल, बड़ा दयालु आदमी छै। ए दयालु आदमी छै चला ना 10-20 हजार रुपया हमरा। 10-20 हजार रुपया कतऽ से दी? हां नौकरी दै छथिन नौकरी। ए हमरा मौगी संगे की सेटिंग छौ तोरा रे? ए तू पागल भ गेल है, बुढ़ सटिया गेल हन। हां केनो लगते तो काकी हमरा लगते, काकी लगते रे। आइ काल्हि मुंह संभार के बोला जे कह देलियै। आइ काल्हि केहन केहन काकी होइ छै काका होइ छै सबटा दिमाग में सोच तोर गलत आ, बुझला नै? हमर सोच ओह नै है, तोहर सोच केहन सोच खूब बुझै छौ। नौकरी से पहिने कते छक्का छलिया तू से, पूरा गांव परेशान रहै छै। खबरदार कह देलियौ। हां फेर देख हमरा उंगली नै बता, हमरा मौगी के नौकरी के समझाबा ग, अपना बहू के समझाबही ग। तू कह त तोरा हम नौकरी धरा देबा, हमरा कथी कथी के कमी रे? कथी के कमी रे? हां 10 टा के कर्जा खेले छै, जमीन बेच बेच के खाइ छै, जमीन बेच के तोरा घरारी पड़ल, घरारियो बेच के खाली है। तोरा लग जमीन छौ, हमरा लग जमीन छै बाप दादा के आधार, हम नै बेचबै त तो बेच। जब तक तब तक बेच बेच के खा, तकर बाद खबरदार कह दे छौ हमरा मौगी के तकर बाद भीख मांगी है। मांगबै भीख मांगी, मांगबै रे तोरा तोरा हमरा नै कहा, बहू के जाके कहा, बहू के हम त नौकरी दिएबे करब। नौकरी दिएबै छै त टांग हाथ तोड़ देबौ। हां तहन केस में का फंसा देबौ ना, जेले में रहबा करे तो या नौकरी। की भेला भैया? सुन सुन यार की कहै छै, आइ काल्हि में तऽ भलाई के जमाने नहीं है। ठीक कहै छै, भलाई तऽ ककरो नहीं करे चाही। भेल तोरा की? अरे उ घंटी काका के बहू नहीं हो ललमुनिया काकी, देखै छी केहन ओकर घर के स्थिति खराब है। 10 टा के कर्जा खेने है, कन गारि बात दे है, घिनबै है हमेशा। बुझी के नहीं है ककर नहीं है कर्जा लेने उ, आ से बुझियो हमरा मिललै त हमरा कहलकै बौआ एना एना बात कान कान खींच खींच के कहलकै त नौकरी धरा दिया। त हम कहलियै ठीक है चाची धरा देब, त धरा देला नौकरी। बात अभी करिए करे रहल छियै, धरलियै कहाँ बात केलियै त कहलकै ठीक है लेकर आइएगा, ये त हमर पैसा दऽ देत। हां आ से बुढ़बा हमरा खूब एहन एहन के गारि दे, कहै कि तू ओकरा से फसल छै, तू एना छै ओना छै, तोरा दुनू के चक्कर चले। आ बताई त कोनो बात भेलै? बुढ़बा सठिया गेलै हन। ई भलाई के जमाना नहीं है। अपना नहीं कमेते तो बहुओ के ना देख कते तू प्रयास केलह कि नौकरी धरेबा। हम खुश भ गेली कि हमर पैसा 30,000 लेने है देत। एना कर दे त केना हम नौकरी धरा देबे केकरो? केना हम साथ देबे सहयोग देबे कोनो मरनी हनी शादी बियाह में? सब अच्छा करे छला उल्टे गाड़ी बादल का। उहे ना अब हम छोड़ देबे भलाई करबे नहीं करबे। अगर करे को त करते नहीं करे को गाड़ी बादल का ओइला लेकिन धरा दक बुझला। और घर के स्थिति बड़ खराब, गांव में सबके कर्जा लेने है सबके। से बुढ़वा मानते तब ना कर्जा उठा उठा के मुर्गा खाए मछली तोरो लेने है कर्जा। हमर के ले त हम बात नहीं होता लेकिन जरूर 5-10 हजार। ए ए ए एमर एमर हैं एमर कत बन छैन कर कत कत अहाँ के तो कहिए देलु रहे जे हम जाय छी नौकरी करे ला मंगला बुआ के ऑफिस में। आब नौकरी देताओ तार के तते दवाई को कहलिए ना। हां जो दवाई हटे कै साल तक याद रखते। अहाँ के दिमाग सठिया गेल हन तै गेली ओकरा दवाई करे ला। दिमाग नहीं होश में ये तो चुपचाप तो हमर साया साड़ी ब्लाउज आर जते छै सब कल पर कपड़ा छै उ धो देबै आ बर्तन आर माइज के बढ़िया से जे छै से सोहारी आ तरकारी बना के रख। है कहि देलियो ने नौकरी नहीं करऽ के छौ। है गे इज्जत प्रतिष्ठा छै कि नहीं छै किछो? गे इज्जत प्रतिष्ठा छौ कि ना किछो? पहिले नौकरी तब जे छै से कोनो काम और धाम और अहाँ के अथी हम नहीं रह सकै छी। आ तू आइ बुझी हमरा तोरा बीच के संबंध खत्म भ गेलो। हमरा घर में पैर नहीं the सकै छै। मंगला के कंपनी में काज करबे गई गे हमर पाक खसेबे। आ पहिने